ये जामुन लेबै ये। ये दादी एना बुझला से नहीं होतो, चलो तो बैठी छी। पुल्ला पर गे? हाँ, चल पुला पर बैठी छी, कुड़े लगा के धो दे तब लोग सब। ठीक है, चल। चल। आया बेटवा, अल्लाह सुन ना, 10 रुपया वाला 5 रुपया वाला कुड़िया लगा। 10 5 के कुड़िया लगा दिया? हाँ हाँ हाँ। लगाया तो देना छियो। ए तो ये है ने आगे एते ते देबी, सोवन मिला के 5 रुपया वाला लगा ना। ए 10 वाला नहीं ले तो 5 रुपया वाला देबी? हाँ, सर लोग के लड़ते, सर लोग वही लागल बिका जती नहीं। लगा दियो? हाँ, लगाबा। माय गे बाबू बाबू बाबू, बच गेली। ओ दादा या न सार ऐ पर या न सार, मुँह कान फोड़ देबो सार। जामुन तोड़ लेल तऽ मारबे तू हमरा सार? कनी डर भऽ गेल तऽ भागि गेलियै, नहीं तऽ सार के हम अधमरू कऽ देती। रे यादी। कथी? जामुन ले भैया। ओइ परसन जामुन के के पूछी गा? रे नहीं लिया करो तेरा नहीं बाज, बुझले? हाँ, तऽ सर पाकल बेचबी तऽ ओहने गहिकी सब बचतौ ना। चुप रे, सारा ले कहाँ देबे? सर लहबे बेची तऽ धऽ। तो ही से सारा। अर्जुन, जामुन ले ना। जामुन ई पैसा वाला के ना? पैसा पहिने पैसा। रुक ना भाई, बड़ निमन हमको। 5 रुपया के हो उ? दुइटा 5 रुपया में गाय। तो 4 गो आरो ला ले। रुक ना, हाँ टेस्टी हाँ गेल चल जामुने तोरा। कली खाइयो लेबे, कनी होते बाजार पर बेचो लेबे साँझ में। हाँ। सार बड़ मार मार लग हमरा। देखी तो केना क क ओंगरा ओंगरा रे, खूनो लागल ओइ में। कोन गाय आर फंसबे छी तू? तो आप कथी ले जे जूठा के ने चू? भोला बाबा के कुरिया कर पे। 10 रुपया 5 रुपया। हाँ, पूछबे करबो कि लेबो करबो? भाई लै छु ने बौआ, तने चेक त कर। जूठा त कौन चूता? आ सॉरी, ई वाला त नहीं ने। अब टेस्ट भ गेली नै? आय। अब कत छोट टेस्ट टेस्ट। त बढ़िया वाला टेस्ट आप कर न दे, वो हने साधारण टेस्ट भेलै या। ले ले ले। ला। ओने रह। हां, त ई न भेलै बात। ढौआ दे। अब ढौआ दे ढौआ। आइ के बुढ़िया पानि सोख लगी कोनो कोनो गाय। रे बेसी हमरा ल नमहरी ने कर, ढौआ निकाल। पानि सोख जेना लगियो, ऐसे निकाल ना, खा के खायब हम नहीं अब। रे एते त खा ले ले है, आप कहै छी पानि सोख द गया। हाय। बड़ पंख कर। देखी त गे पोती। पैसा के बता गई my गई फेर हम बेकार चल छी बेच। हाय बेकार शैतान, बुझले? एकरा बेकार ला कह ले ले अर्जुन को। हम कहलिए ले, तू कथि कहलिए खो खो। टेस्टे क के चल गेल नै, ले जा ढौआ। आ चुपचाप रह। अबे करते गई की लेबे करते की ई झकते कहूँ ऊ झकते गई की। छौरी गाय समझी छै गाय यादी बौआ, हमरा बेटी के देखलिए बौआ आय छमकी के? हाँ, पता है क्या कत पुल्ला पर दुनू दादी पोती त जामुन बेची हबा। पुल्ला पर जामुन? हाँ, वही पुल्ला पर। हे भगवान, मुहगल पागल जामुन लग गेले बेचे लागी। ओही जामुन के 10 रुपया कुड़िया, 5 रुपया कुड़िया लगेने हबा सुप्पा ने। बाप जे देखो ना तकर मुंह कह देते कुप्पा। जाऊ भने कह देलिए, ओकरे खोजे छियै। जाऊ लय आब रौदे ने हबा दुनू बैठ। देखी त एक तो न करी है रौदा में गेले जामुन बेचार करिया देते बुढ़िया करी जनी से। यै। कथी? घूमे ला घूमै छी। हाँ। लेकिन मन करे हमरा कुछो खैती। गुम खैबे गुम हगिया सौ तीन के बेटी कहि के खाय के मन करी कादू ओते तऽ हुइरे के आयल छै घर से खाय खाय बात करिए। हे भगवान, मन करे कुछो कुछो खैती, चटकर मटकर कनी। देख ले सौ तीन के बेटी, चौ चौ पर जे दिमाग दे दौड़ैले तऽ दिमाग के फ्यूज कऽ देबो, जे बुझ दिमाग उड़ा देबो। घूमा आयल छै चुपे चापे घूम, नहि तहन कहियो नहि घुमेबो जे कहि दै छियौ। अपना बेर में निमन निमन खाय के रहे तऽ खा लै छै, मुंह पर दागि लै छै, हमरा बेर में ब्रेक लगा दै छै हरेक चीज में। ब्रेक लगबै छियै? तऽ घरे दालि भात खैबे करै छै, एगो तरकारी खैबे करै छै। तऽ घर के खाना तऽ सब खाइ है, तऽ बाहर के दर दुकान के सामान कोनो कीन के नहीं खाइ है? नहि, तोरा खाइ छै? हाँ। जो घर जो, ओन खइहे। कहै छी। हम जाइ छी। कैला ओना करै छी? चरण ओना कुछो बिकाइ तऽ कीन देब। हे अबै छौ। ए जामुन। चल ना। ताजा ताजा 10 के ओए, 5 की छौ? के। ओए, जामुन बिकाइ देतै। कहाँ कुछो बिकाइ है? ये हे जामुन बिकाइ कत्ता है का गए हे बा पेटी जामुन कर कर नहीं जीर मरीच बेचे है चल हम जामुन खैबै यार प्लीज बाबू किन देना आउ ना जामुन बिकाइ चल, आउ, आउ। देखी तो देखी ना। हम तो कहै छी नहीं चल गे माँ ये चल। फल है किन दू ना केहन छिया कथी है खल लोग के घर फल फल जामुन लोग के घर वाले के केना खियम किन के दादा जामुन कोना दै छी देखी त 5 रुपया 5 रुपया कुरिया गे दैया गे माय गे हमरा पहिने दिमाग खराब करे छै गई हमरा गाँव लके एगो बुढ़वा रहै आन मानी हने रहै हगने देखू जैसे हने बाजू हमरा बड़ बढ़िया लगे जामुन किन दू बच्चर गिरौ धक केना कहलियै गाय एहिमे से 5 रुपया कुरिया ओहिमे से 10 रुपया कुरिया त एहिमे से एहिमे से ओहिमे से लेबी हाँ हम तऽ कहै छियौ नहि ले चल गाछी पर से तोड़ि के आनि दे बेसी आनि दै छी अहाँ गाछी पर से तोड़ि के चढ़ सकै छी नहि बा गई गुहारी में से उठा लेना होते कलर नहीं देख छी जामुन के हे एहन बात नहीं बजिए तोड़ ले आब हमर पोती हाँ हाँ पूरा शुद्ध है शुद्ध होता दही 10 रुपया के दिया आ दही दियौ ना किलो के बढ़िया जी का धरी घुला देने चाहिए कैले आ दू चार गो है कने हाँ छोड़ ना अभी ना टेस्ट करते करते चल जाई टेस्ट कऽ के नहि लेता ओहने ना लेत बजर गिरौ धक केना हुआ छै गे आ कर जे कोई अबै जा छै से मिस्टी। टेसे करै छै सब जा केना भऽ जाय तू भऽ जाय लुए लो ले ले उठा उठा ले लाओ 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 ना चल चल के जामुन बेचा आया माय अपना जगह से हमरा बेटा से कराबै छै कथी कहलकै आब तोड़ि के आनि देलकै तऽ बेचतै तऽ ढौआ तोड़े दै छियौ ने नहीं लेबे हम ओहन धौ तोरा कोई दुकान छियो नौटंकी कने हवा जामुन बेचा जामुन पढ़ना में सोहाय नहीं हवा ये जब बैठल है तैला मारै छै जब बोलू जामुन नहीं बेचता तो दोसर धिया पुता के केला बजा के बेचाबै छी तोहर दिमाग में कभी गू गू गड़ल हमर पोती है बड़ा दोसर है पोती हो तऽ धिया पुता है ने आँय तू बैठ न उ बच्चा के जे रौदा में बैठाबै छी आ मन खराब भऽ जेतै तू ही दवाइ करेबही ओ अपने बैठल है हम तऽ कहली जो खोगा तऽ कहै छै तू असगरे रहबे तऽ बैठ रहलै या दही दही 10 रुपया ये तऽ दू हमरा दही दू तोड़ के लऽ ले ना नहीं लाबा दुआ दऽ दै छी अच्छा बड़ बेसी के हे सब जामुन तऽ मुँह बना कथी देले। पे छियै ला चल चल के चल ढौआ हाँ ढौआ लऽ लेब ना दोसरी चल बेरी आब बाद तऽ में घरे दऽ देबो ओए तू कोइला टप सानी खा लेला एक छिया छिया जीव जैसे पानी तेना गिरे पेन छछर लगी हवा अच्छा ढौआ निकलबे न कर छौ हाय हट चूठे हाथ लेती लोक वो तोरे कतै आय केना दै छी केना 10 रुपया 5 रुपया या ताइया के छी 10 रुपया ने जामुन दै छियै चाय तो ले ले 10 रुपया नहीं अत्ते बजाम रही अत्ते मोट मोट के रही बुझलियै लाया ना तो ओमे जो बियो रही क्या आय में ना है बिया नहीं केन छड़ा के लगी के माय के छी मुहे फोड़ देबो छराइन के नाव ले ले। मम्मी कपार दुखाय है कथी होय हा केना नि केना मन होय कपारो दुखाय केना नि केना मन होय हा आ कपार दुखाय हा भोर नहीं दुखाय भोर नहीं दुखाय तोरा जना रे बैठे पुल्ला पर पोखरी पर गाछी में जो तखने नहीं दुखाय कुछ नहीं होया आ पढ़ा जाय कहते त 12 गो बहाना पेट दुखाय आ लात दुखाय आ टांग दुखाय आ मुंह दुखाय कथी भेलै नहीं कथी होते तू तो जन्मा देली जान गेली जान के ए कथी भेलै हमही जानमे छी तू नहि जानमे ने छै हाँ तो उहे तो हमहूँ कहै छी दुनू को जन्मैने छी ये का कुत्ते पुल्ला पर जामुन बेचै छलैया कथी भऽ गेलै बोखार जब तक करी छुए न दे वाह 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 दादा दादा बाप रे ककरा जन गेल छलै पूरा माथा धीपल है केकरा जने जाइतै दाइ पति मिल के बेचै छलै तब हम मारि पीट कर अइलियै तऽ बुढ़िया के नहि कहलियै कथू हम केला कहू ओकरा अपन झोटा नचुआ वाला के आय अपन बच्चा के संतान के समेट लेला चल लिया एकर एकरा पट्टी मार पट्टी मार पट्टी मार एकरा तू पट्टी मार एकरा हम कन पट्टी फोड़ै छी बुढ़िया के हम आलू से धरिए हां नहीं अक्सर कहै छै अक्सर कहै छै मन कर मारले पर मार दीदी मारले पर मार दीदी हाथ दौड़ दी आइए धोबिया बाप के जिराख में धोना ले आज हम सजा गेला जामुन बेटा ना ताम बेटा ना तो तोरा आज मोर कर देबो लेबा तऽ ला ना तऽ जाना बौक लेखन कथी ठाड़ा भेल छा एने गुहारी वाला ले चिकन वाला बेच ले भागो छान वो चिकन वाला ला ना बीच के दै छियो उधार देबे दी ओहि प्लेट में से 5 रुपया के कहिया देबो ढौआ 5 रुपया के दू न दऽ देब आई में से नहीं दियो ना। बीछल चिकन दै छी। छी। कथी के कथी? जामुन है। के कहलको तोरा बेचा? आँय? तब हमरा के कहलको तोरा बेचा ई? रे तोड़ के दे दे ना। के कहल- के कहलको तोरा बेचा? के कहलको तोरा बेचा? आँय, के कहलको तोरा बेचा? सब आँय? छीट देलकै रे। के कहलको तोरा बेचा? सर खस। के कहलको तोरा बेचा? कह। नहीं फोड़ना, नहीं फोड़ना, आब नहीं के देखबै। 5 रुपया 10 रुपया के सामान तू बेचै छै। आँय, हमरा बेटी के मन खराब करै छै। मन खराब भऽ गेलै चमकी के। हाँ, पूरा आगि जकाँ माथा धरा दे। रौदा लागि गेलै। दवाई करेगा ना। च च। हाय, कथी कथी कथी? ए जाम लो कथि कहलक हमरा कला ग्रंटर छी। हे जो ना है जामुन, जो हमरा पोती के फेंक बुखार दिया लागि गेलै। पुले पुले फेंक दे, पुले फेंक दिया। अब नहीं कहबै तोरा ला त आब कैला हमरा कहै छै? गाछो पर चढ़ेने छलियै? नहीं, झरै छलै, एगो छौड़ा चढ़ल छलैया। तोरा हम तोरा काटि देब हम बुढ़िया, काटि देब एक दिन। हाँ रे एगो छौड़ा के चढ़ा के कहली रे बौआ जामुन तोड़ि दे हम बेचब, तो ओ छौड़ा के 20 गो ओ छड़ा तोर हाथ तोड़ि ने देलको। हाथ तोड़ दी तो टांग तोड़ दी तो बस घर में रहते आराम से तुम। आब नहीं कहना, आब जाइ छी हम पोती के देखब। किनते हम जा जा करे। रौद बसात में घर में आराम करत से नहीं तो जामुन बेचे त कखन तो आम बेचे, लताम बेचैया, आ हमरा बेटी के मार के धरा दी बुढ़िया। कथी है ना? खाओ ना ही। त कैला आ रहल छी? की ना आइलियो, फ्री में लिया नहीं आइलियो गहुमुत वाला। गहुमुत वाला आ दी तो चाट ली तो गहुमुत वाला। वन पा ई थूके जे आगे अरबियन ढौआ हो फूकी है।